कोनो ने कोनो युक्ति के भयंकर लगाव पड़तै और एकरा ओतबी नहि, एकरा महा षड्यंत्र के जाल में भी फंसबे पड़तै, तब एकरा दिमाग ठिकाना हो। दिल चुरा कऽ लऽ गेलै। रे आनंद रे। हाँ मालिक। केना सुने, कतऽ जाइ छी? जाइ छलियै चौरी मालिक, खेत देखै लए। रो रामलाल और रामलाल के माय जे छै हमरा खेत में काम करै छै, ओकरा हाँ। भूख बहुत लागि गेलै। आब घर अंगना में से बेटी पुतोहु रहै छै, ओना केना जेबै हम? से ओकरा जा कहि दियौ ओकरा भात लगाबै लए। हेतै मालिक, अहाँ कहबै हम नहि जेबै भए सकैए? चोरी हम बादोमे जेबै मालिक। अच्छा, जाइ छियै। जो जो जो। लिअ मालिक। अब इस षड्यंत्र के जाल में पूरा फंस गई। धनमा के खेतवा में लायर मुरही, धनमा के खेतवा में लायर मुरही, मोटे अल्हुआ पे मने चली गेल गे बहिना, हसुआ के बेट छूट गेल गे बहिना। रे बकललहा, कहाँ छूटल छै? बेट लगले छै। नहीं गे म्या, गीत गाबै छलिए। हे रामनाथ। हाँ मालिक। मेहनत मजदूरी अखन छोड़ और कान खोल के सुन। की भेलै मालिक? की कहियो तोरा, एकटा कहावत सुनने छी ने? कहबै तब ने बुझबै मालिक। की कहियो, कहै छै ने। की भेलै मालिक? हमरा तऽ समझमे नहि आबै छै बात। कहै छै जे बिना कहल रहल नहि जाइए आ बिना रहल कहल नहि जाइए। तू समझदार छी, समझ गेली। हाँ तऽ कहू ने की भेलै, कहबै तब ने मालिक। रौ, हम जे अखनी आबै छलियै, बाजार जाइ छलियै हम। हाँ मालिक। तऽ तोरा घर सिकेली ने तऽ हमरा शंखा लगल। कथी के शंका तोहर मालिक? घर वाली चरित्रहीन बुझा पड़ै छै हमरा। नहि मालिक, ई तऽ भइए नहि सकै छै। हमरो विश्वास वएह होइ छलै, तोरा कहबै बात विश्वास नहि हेतै, लेकिन अखनी समय छै तोरा, समय से पूर्वे जाके तू अपना घर पर देख, तब तोरा पता चलतौ। जा जा, जा, ई काम ताम छोड़ की जा। ने की अनर्थ बात बाजै की छी कहै मालिक? छौ मालिक? हे चल तऽ मेरा घर चल तऽ। की भेलै घरमे? चल ना जा घर ना, चल जा। ना, रास्ता में कहबो, चल ना। मालिक ककरो लड़ाइ मारि भेला? अरे तब घर जा पहिले। चल तऽ देखिए, आब कहै छै मालिक तऽ जाय पड़तै। की भए गेलै? बुझा पड़ै छै पासा पलटि गेल। रे रामलाल, की भेलै घर पर? कनि हमरो कह ना, भागल हमरा जाइ तऽ छी। दिमाग उड़ि गेलो। कथी ले दिमाग उड़ि गेलो? कह ना हमरा। मालिक कलंक वाला बात कहलखिन। कहलहुँ? हाँ। कहियो ने मालिक ई बात कहियो ने लगा सकैया। कहै छलै हम बाजार जाइ छलियौ हँ, हाँ। तोरा घर ले एलियौ हँ तऽ देखै छै गुदुर फुसुर, तोहर कनिया चरित्रहीन बुझाइ छै, से कहलकै मालिक। से कहलको मालिक खोलि कऽ? तऽ एकटा बात कहतऽ, ई विश्वास होइ छौ? हँ, कहियो जिंदगीमे मालिक झूठ बोलतै कोनो बात? सुपर जहिने ओ अपन इज्जत देखलकै तहिने अपनो आरके सोचलकै, तब ई बात मालिक कहलको। चल देखबो करबै की भेलै। भौजी। हाँ बौआ। कहलू की भौजी? एलियै, मुरहा दै छी, बैठू पहिले। बाप रे, कते नीक भौजी। बैठू ना, बैठू। भौजी, बैठे लए तऽ नहि आयल छियै। हाँ। तैयो अहाँ लाबै छियै भौजी तऽ बैठ रहै छियै। अच्छा, तऽ कोनो बात नहि। केना केना आयल छियै? आयल छियै कि भैया आ काकी कहलक कि हाँ। से भात लए कऽ आबै लए, भूख लागल यऽ ओकरा बड़ जोरसँ। भात लऽ कऽ कहलकै आबै लए? हाँ। कहियो तऽ नहि कहै छलै भात लऽ कऽ आबै लए। नहि था, हमरा तऽ मालिक कहलक। ए, लागै छै मालिकके जे फरकेलियै ने तैं नहि देलकै खाइ लए आइ। हेतै बौआ, हेतै। तऽ लिअ, जाइ छी भौजी हमर। नहि बौआ, बैठू ने, बैठू। की भेल भौजी? ओते दिना हमरा बियाहके भेलै, कहियो आबै छै? अहाँके बियाहेमे देखना छलहुँ, तहियासँ कहियो नहि आबै छै। लोक घुरैत फिरैत आबै लए पड़ै छै ने। नहि भौजी, छुट्टी नहि ने छै, ताहि खातिर नहि आबै छी, बुझलियै ने? की करब, खेते खलिहान देखऽ पड़ै छै। तैयो गाम घरमे रहै छै तऽ आबै छै। ए भैया। अरे, की करै छै एतना रे? मालिक कहलकै कि भात खाइ लए बोलबै छै, ताहि खातिर एलियै। सब खेल बुझै छै रे साला तोहर। अनका घर में आबि कऽ एहिठिना ये सार तू दादागिरी करै छी? जे कहलकै मालिक से आइया देखी, सहिए गप छै। गरीब लोग के कोनो गुंजाइश नहि छै दुनिया में। हम की करलियै? काटि देबो हम। बाबू गो बाबू। ओकरा कथी ले कोदार लऽ के गेलियै काटै लए, उ की करलकै? सब खेल मेल तोहर बुझै छियै हम गे। कथी? मालिक कोनो बेजा नहि कहलकै। मालिक अहाँके की कहलक? के छलै ई गे? कथी के गुदुर फुसुर हमरा घर में? उ आयल छलै कहै लए जे भात नेने जाउ भैया के आ दादी के, से कहलकै। ठोक चापि के मारि देबो गोटे दिन हम। हमे कहाँ किछो ओकरा जे कहलियै। कहलकै मालिक से हैया देखलियै। कलंकनी कहीं का। अहाँ कलंकनी किया कहै छै? एहन एहन बात किया कहै छै? हम कथी कहलहुँ अहाँके? म्या, हाँ। तू ठीक कहली। जहिना मालिक अपना घर के इज्जत बुझै छै तहिना हमरो घर के इज्जत बुझै छै। रे रामलाल। तब ने सही समय पर घर पठेलकै ये मालिक। ई ई देख खून में दाग लगा देलको रे। एकरा जल्दी हे, तू बजबे के नहीं कर। निकाल रे घर से रे। एकरा जल्दी बाहर कर। कलंकी कर। हम केना के खून में दाग लगा फट बजै छी। बाजै छै केहन शोक सँ। चोर बाजै जोर सँ। एकरा तऽ मन हम पराने ले ली अखनी हम पराने ले ली। वही में कल्याण छै। मोर ले जाल होइ छौ तोरा गे। एहन इज्जत में बता कहियो नहि लगल। कोई नहीं कहलक। हमर कुछो नहीं करलिए। वही ने कहलका मालिके कहलका सीने पर पकड़ा गेल। ओ कथी से कोनो गलत करलिए, कथी गलत करलिए? हमे बोलै छलिए ओकर संगे। फेर बाजै छी। कलंकी भए गेलो, निकाल कलंकी के। ठीक कहलकै मालिक, गलत नहीं कहलकै। उ मालिक छियै, उ राक्षस छियै, राक्षस, हम ओकर पुजारी छी। मालिक के राक्षस कहै छी, मालिक के राक्षस कहै छी, मालिक के राक्षस कहै छी तू। काटि दियौ की पकड़ के, काटि दियौ। हाँ भैया छोड़ देना, भौजी के खिलाफ मार छो। उठ भौजी, उठ ना। चुप, पहला मार छो तू भौजी के। एना मारला के आदमी के खाली। मारे छै कलंकी भए गेल छौ। तू एकर गप सुनबी ना तो हम मारे लगबी हमही जाने। चुप। हम दुनू माय पुता खेत में काम करे छे, दिन रात रट मा रट का कमा के एकरा खिबै छे, पोसै छे, पालै छे, तगर किरदानी है जे खराब के। ई कथी तोरा सबके खराब कर देलको? कते नीक से रहै है, घर अंगना के काम धंधा करे है। मालिक हमरा आर के जाके कहलकै ये बाजार जाय छले। हाँ। रामलाल तू अपना घर जो आ घर में तू देखी किरदानी की कह रहल छौ तोहर कनिया। मालिक तोरा कहलको ग की करी तोहर कनिया? मालिक की करी से पहिने कहलको ग तोरा? ना। हम तो अपना आँख से देखलिए आ सुनलिए। कथी? भौजी तो गंगा जी के जगह पवित्र है, धोइल है, लेकिन उ मालिक के करदानी तू बुझने छो। भौजी के फकाबै छले, गलत गलत आरोप सब लगबै छले, कहै छले, बुझला? अकर बात ई नहीं करलकै तब उ ओते ब्लेम लगबै, बुझला कि ने? ओइ मालिक में हम कहली भौजी का से भैया के काम छोड़ा दू, उ मालिक एहन एहन तो तोरा दिया कहै छले भौजी सही बात, तू मालिक के मालिक बुझ छो, लेकिन उ मालिक मालिक नहीं रहि गेलै। चलू ना कहबै तऽ विश्वास नहीं करतै, उ भगवान मानै छै। 2 दिना 3 दिना तोरा घरे आयल हो भौजी कहै छले। के मालिक? हाँ। हमरा घर पर? हाँ। तोरा घरे। मालिक आयल हा? हाँ। हमरा पर ओकरा गलत नजर छलै, हमरा चूने छलै। हाथ पकड़ लेने छलै। हाँ, हाथ पकड़ लेने हाँ, छलै। तोरा हाँ। रानी महल में राखबो, तू कहै छलै रानी तोहर बनि जगह जेबै। ऐ झोपड़ी में नहीं हो, अते सुंदर भ के एहन झोपड़ी में रहबी, हमरा संगे महल में रहिए चल, से कहै छलै। हमरा घरे रहबी। कथी छौ? चल मालिक के ठीक वाला बात छै। कहै छलै तू नहीं छली तऽ 500 रुपया दै छली रामलाल के, तोरा आब हम चलते 1000 रुपया दै छियै। म्या, आज ये मालिक कहलकै रामलाल तोहर 500 से 1000 टका कए देलियो आ साँझ तली काम करिह राति तली। एकटा बात ततऽ मिलै छै आ दोसर मे मालिक जे बाजार जाइ छलै तऽ अपना घर लए तऽ कतऽ रस्ते नहि छै, इहो बात पर शंका बुझाइ छै। कनिया तू माफ करिया, हमरा जे छै से मालिक बदला लै खातिर खराब चीज दिमाग में भरि देलकै। पढ़ल लिखल रहितियै तब ने छियै औंठा छाप। चुप भाभी नहीं। कनिया हमरा माफ करिया, हमरा नहीं बुझायल जे हमर मालिक एते बड़का भारी दरिंदा हेतै। तू गंगा के तरह पवित्र छी। तब कहै छै कोनो मत बजा। रामलाल जाबत तक कोनो अपना कान से नहि सुनी, आँखि से नहि देखी, तऽ ई बात नहि करे। अखने तू कनियाके करि देती कोदारि लए कऽ, की करबह? कनिया बकलेल छै, नहि बुझै छै, माफ कए दह। भगवान, गरीब जीवन बड़ा कठिन जीवन होइ छै, तैं गरीब संगे जे गरीबीके फायदा उठाबै छै तकरा नीक नहि करिह। नहिए नीक हेतै। इज्जत चाहे बड़का हो चाहे छोटका हो, सबके इज्जत बराबर होइ छै। एहि दुनियामे सबके बराबर जियैके अधिकार छै। अहाँ टेंशन नहि लिअ, मालिकके छोड़ि देलियै हम। ऐसे नहि जेबै दुनू माय पुता खटै लए, छोड़िए देबै आब, ओकर दुआरे छोड़ि देबै। तोरो सबके नहि विश्वास करऽ चाही, देख सुनि कऽ विश्वास करिहे। अखन के दुनिया में केहन तू केहन कहली दाइ तब विश्वास केलिए हम। हाँ, ले जा घरे, हमहूँ ला, जाइ चल छियौ घर। घरे। चल। जाइ छी काकी घरे, जो। लोक के भाल भए कऽ विश्वास नहि कर। हम आबै छी कनि।